ब्राह्मण विधेमे बिका गेल, कहावत छै ब्राह्मण विधेमे। सहीमे ओ जन्म लै छै ओहि दिन छठिहारके जे भोज होइ छै से मृत्यु तक भोज करऽ पड़ै छै। बियाह दान कोजगरा ई मूड़न तऽ विधेमे बिका गेल छै। तैं ब्राह्मण जे छै से सबसँ पाछाँ चलि जाइ छै, विधेमे बिका गेल छै। ततेक ओकर विध व्यवहार आओर स्टेटके देखै छियै ब्राह्मणो सबके तऽ ओतेक नहि विध छै जतेक मिथिलाके विध छै। मिथिलाके बड्ड विध छै। बरसी हमसभ करै छी तऽ हमरा सबके कहै छै यू पी वला एम पी वला आओर स्टेट वला सबके देबै तऽ कहतै कि कब तक करती रही। हँसियो लागि जाइए। हम कहलियै जब तक उनके लड़का है बहू है तब तक, तब तक होएगा। ओकरे सबके लागल रहै छै। मिथिलाञ्चल जे छै आ ब्राह्मण जे छै से विधेमे बिका गेल छै। हुनका किछु छनि या नहि छनि लेकिन विध करहे पड़तनि। तऽ ई कहावत केहन लागल? आओर नीको छै, दुनिआँसँ की लऽ कऽ जाइ छै, नहि किछु लऽ कऽ एलै नहि किछु लऽ कऽ जे छै से खा पी कऽ धऽ कऽ चलि जाइत रहै छै। या कर्जा बर्जा नहि रहै, सीधे चलि जाय बस। ई कहावत केहन लागल से कहब। तऽ नीको लगै छै जे कोनो त्यौहार होइ छै तऽ सब परिवारके मिलन होइ छै। ओना तऽ ककरो आब फोनो बात केनाइके टाइम नहि छै। आ कोनो त्यौहार होइ छै तऽ केओ ने केओ तऽ जुटै छै तऽ सबके खोज पुछारी जाइ छै। देखलियै आइए छलैए द्वादशाके भोज, तऽ सब रिश्तेदार सब जुटल छलै, सबके सब भेट घाँट सब भेलैए। तऽ ओहि पर कहलियै एकटा ब्राह्मण विधेमे बिका गेल। ओहिदिना एम पी वला छलैए, खाइ छलैए, ओकर कनिआँ कहलकै हम पूरी खाइते नहि छी, तऽ ओकर घरवला लऽ लेलकै। ओकर दोसर गोटाके छलै एहि थारीमे तऽ किया लै छै हम देबो, आ ओ कहै छलै वेस्ट नहि करही। तऽ इएह बात छै। जय मिथिला, जय मैथिली।